पड़तै। हमर किस्मत में ओ सूर्य भगवान की क्या देला, हमर गोतनी के एगो बेटी आ दे देला और हमरा तू कुछो नहीं देला। आइ 5 साल बियाह के भ गेल आ तहन हमरा एकटा बालो बच्चा नहीं देला। की कहिया हम, कोन जन्म के हम तोर पाप कर लिया भगवान जे तू हमर बच्चा के जे जिंदगी में नहीं आयल छौ। केना बच्चा सुतल छ? नहीं। अच्छा सुताब, खाय पिए ला लाब। ई के माथा हाथ धरले छै? आहा, हमर बेटी देखी कितना अच्छा है। आ आहा, सुतल छै त सुता देबह ने, सुता देबह। सुतल छै त गोदिए में हरदम रखबह त कोर सुहा भ जेतै। कत्ता सुता दियै, अभी जगले छै त कत्ता सुता दी। हमर बेटी है, इनका कथी ला कछ बड़ै जाइत छै? पीस दह, जाइत पीस दह। भगवान एहन दिन सबके दे। एकटा के कपार खराब छै, हे भगवान एकरो दऽ दह किछो। त हम की करियै, खराब छै त हमरा देख के बच्चा के कथी ला जलन होइ छै इनका? हमरा किया है, हमरा हमरा तऽ और खुशी भेल जे हमरा पोता पोती होइया। बेटी के नया कपड़ा कहू। बाजार जाए नया कपड़ा। हाँ हाँ, काहे नहीं खुशी होते, ज्यादा खुशी होते कि हमर करम फूटल छै तऽ हमरा सब अथी करै छियै। की भेल? आ हमहूँ तऽ सएह कहै छियै भगवान के जे जल्दी एकटा ओकरो गोदी में दऽ दह जे हमहूँ खुश रहब, सब कुछ ला हमरो देब दूटा पोता बाजार। पोती खाली भऽ ऊपरी मन से बोलै छियै, तोर मन से बोलतियै रहे तब ने। आ के कहतै एकरा, बेटा के कहतै, के सिखेतै एकरा? होइ छै जे हम अहिना बजै छियै, हम बूढ़ आदमी भऽ कऽ। तऽ बूढ़ आदमी आइ 5 साल से बजै छियै, कहाँ भेलै? बझिनिया के 5 साल से बजै छियै तऽ हम हमरा की कहै छै देख भगवान? लियौ, कहियो मुँह समार के बात करै ले। बेटी ले तोरा सबके जे मन होइ छौ कर, हम बझिनिया के तोरा कथी ला बोलै छियै? अंगने में नहीं रहबो हम सब। हम कुछ ले। कहै छियै? हम तोरा अपना सबके बच्चा जएह के मन होइ खिलाबै छौ सएह करै जइयो। किया दीदी झगड़ा करै छियै? हमरा पास बाबू नहि छै, काल्हि तऽ होबे करतै ने। नहीं छै तऽ हम की करे गेलियै? अरे वाह भौजी, की भेल? बौआ जगले है? हाँ। ए बौआ, देखियौ हमरा बच्चा के अहाँ छुइयौ मत। अरे तऽ बौआ के छू देले तऽ की भऽ गेलै? की अहाँ अपना काहे ने पैदा होइया जे मतलब हमरा बच्चा के छुअै छी? हमरा बच्चा उच्चा के नहि छू, सुख जायत हमरा तबियत भर भर। हमरा बच्चा के जब अहाँ छू दै छी तऽ तबियत खराब भऽ जाइया, सुखटेटी भऽ जाइया। हे भगवान, आ छोड़ दियौ, नहि छू एकर बच्चा के। हमर बेटी इतना सुंदर है, अरे बेटी के सब कुछ ला के सुनै दे। छियै? हम एकर पप्पा अइतै तऽ झूला ला देतै, झूला में ओकर हमर बेटी के किस्मत झूला। फूटल छै जे हमरा भगवान एकटा बच्चा नहि दैया, कुछ नहि दैया। बझिनिया के बझिनिये रहब। देख लियौ, हे भगवान। हो छी तैकर चुप चुप, कलम जड़ी कलमुही तैकर। चुप। जब हमरा बच्चा के देख लैया खेलाबैत रहै ला देख लैया तऽ कलमुही के नजर लाग जाइया हमरा बच्चा के। हे भगवान, अहाँ हम की नहीं रहबे तऽ हमरा ले चलू, हम दोसर जगह रहब, नहीं रहब एकरा संगे। राति दिन हमरा हमरा सब कोइ बेटी के बजलिया बझिया कहाँ से कलमुही कुल कलमुहा सब चललकै देखे लागी हमरा हम बच्चा नहीं रहब, हमरा हमरा बेटा नहीं सुंदर रहैके सुंदर छै। की करबै भगवान, एके घर में दू नजर कऽ लै से नहि देखै छियै? एक घर में एगो के देखियौ केना हलहल फुलल बच्चा दऽ देने आ हमरा सबके कपार में। बेटा कितना बढ़िया, अच्छा सुंदर बेटी है। भगवान हमरो सबके कल नजर ताक फेर रहल है का बच्चा पर? ये कनि चुप रहू ना हूँ। त की थी हमरा बच्चा के ताकैया? भर बेटा ताकै त हमरा बच्चा के नजर लाग जाइया, आँख लग तकला में जाइया। की बच्चा के खा जायत? नहीं अहाँ खा सब जायत त लेडीज सबके इएह तऽ दिक्कत है। अहाँ सबके ककरो अहाँ सब बढ़िया नहीं देखऽ चाहै छियै। आइ हमर कनिया के बाल बच्चा नहीं होइ है तऽ अहाँ सब खाली ताना मारै छियै। ई ठीक बुझाइ है से कहू तऽ? भगवान नहीं करे कि ककरो एहन दिन दे। अहाँके भऽ गेल तऽ बड़ खुश छी, हमरा कनिया के नहीं भेलै तऽ अहाँ ताना मारै छियै। त हमे की हाँ? करू ना भेल से त? कहू तऽ। भगवान ऊपर वाला के ना कहबै, हमरा त भेल त हम खुश छियै, हम खेलाबै छी अपन। की कहू, लोक चल बेटा, सब सुत रह। गाँव घर में तऽ जाइ छी एकटा कुछो, हम कहबे बच्चा करे के है। सुता दै छी। आ एकरा देखियौ, अपन घरे के आदमी जब नहीं ठीक है तऽ हम हम नहीं दोसर रहब, केकरा हमरा जिए के मन नहीं करैया। हमरा मोबाइल से हमरा हमर बाल बच्चा नहीं देते तऽ हम नहीं रहब। पूरा हेतै। भगवान सबके देखे है, एकरा सब जकाँ नहीं, भगवान सबके देखते। अरे आइ नहीं काल्हि होबे करतै, की बुझलियै? एकरा सबके की कही। पसारले रहै छै खाली कलमुही के। एकर मुंह सकल सुबेरे भर देखै ले त हमर जतरा खराब हो जाय कलमुही के। जब अपन घरे के आदमी एते जलनती है त ना दोसर की बेटा कहते हैं? की बुझलियै हमरो बेटी हंसै छै हे भगवान ई घर में रहब त हमरा रोज झगड़ा होत ई मौगी सब तेहन झगड़ा करे है चल हम एक तोरा दोसर सुता में दै छी पटाइन नहि आ तनी आब आबै छी बुझियौ हम की कही सुनू ना हाँ कहू ना कहलू कि हमरा ना तो नहीं होते ना बाल बच्चा चलू बड़का बड़का डॉक्टर से देखेबे बहुते इलाज करबे लेकिन अब हमरा भगवान पर से दिल पर विश्वास उठ गेल या ए एना की अहाँ बात करै छी रे भगवान बहुत बड़का है आ देखियो एते डॉक्टर सब जे देखलिए तऽ कहलकै ने हेतै कनी दिन बच्चा टाइम के तऽ लगतै सुता लेकिन दे हम। होतै बुझलियै आब कते टाइम अरे लगते होते अहाँ टेंशन नहीं लिअ भगवान सबके देखे ठीक सुनू हम आबै छी एगो वैद्य लग से कहलकै यऽ ओतऽ से एगो अहाँके कोनो दवाइ कहलकै यऽ से आनि कऽ खिया दै छी तऽ कहलकै भऽ जेतै ठीक जा जा है जा तऽ अहाँ कत्तो कुछो करा लेबै नहिए के नहिए होतो अबै छी देख ले कलमुही के अहाँ कत्तो कोना बच्चा के बना आंख लिअ। देखबे न करतै कखन तो नहि कहब जाय दियौ कहै है तऽ कहै है कह दियौ लोकके बात नहि सुनै है लोक अपना पर भरोसा रखू भगवान के कहियो बेटी बहुत बढ़िया ऊपर वाला के से कहियो जतै सब हम ठीक काम हो कर जाए लेबै खाना बना अहाँ लेबै रहू। भानस कर ठीक, लेबै पानी हम आबै लेबै छी। ना बेटी की कह सुत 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 भगवान जब नसीबे एहन खराब कऽ देलकै तऽ हम दोसर के की कही आ तैयो देखै छियै अबै छी आ आ नीक से जायब आ अहाँ रहू सही से रहू बुझलियै आ टेंशन नहि लिअ ठीक है आ बेसी मन उलउलात तऽ चलि जायब कथी कहै लाल काकी के पास चलि जायब ओकर बौआ के कनि खिला लेब आ चलि आयब बुझलियै आ एकरा सबसे नहि झगड़ा उगड़ा करब बड़ी नट्टी के जाइ छी झगड़ा करे लागी बुझलियै? अहाँ के ओ कलमुही के शकल देखे ला हम चाहै छी ये अहाँ के नहि कहै छी अहाँ चुप न तऽ हम खाली बच्चा हरदम लेके झगड़ा छियै करैत बैठल रहै छी छी तऽ केकरा अहाँ। कहै छियै अहाँ कनिको शांत रहू ने लौंगिया मिरचाई जकाँ अहाँ लौंगिया मिरचाई हरदम झगड़ा करैत किया रहै हमरा छी बच्चा के देखे अहाँ से जलैत रहै छी लिअ अहाँ सब रहू घर में हम नहि जाइ छी जाउ ना अहाँ बाप कलमुहा कलमुही सब सुत बेटा हम जब हम बेटी के लेके आवे ले खेलावे लगी अथी करे ला त कलमु आंख उधर करके रखे न त हमरा बच्चा के नजर लाग जाए सुत बेटा सुत हम आवे छी पानी ले ले खाना बनाए भानस करे सुत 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 आ आ आबै थी हम तुरंते आ जाइ छी पानी लेके ओले बापले बापले हमर बेटी हमर छोना बेटी हमर इला बेटी हमर मोना हमर नूनू ओ नो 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 ओले लो लो हमर बेटा हमर सोना हमर हीला हमर मोती हमर टुनू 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 हमर बाबू हमर बेटा हमर छोना की भेलै मम्मी मारे मारे हम माया करी ना बाबू छोटी मम्मी बाप रे बाप देख ले तनी कलमुही अगर कलमुही तोरा बार बार कहै छी ना कुत्ती हरामजादी जे हमर बच्चा नहीं छुएले रुक तोरा हम बताबै छियो कानैत रहा दीदी का नहीं छले रुक रुक कलमुही देख हम गेली बाहर आ कलमुही दहिकन तोरा बार बार कहै छी जे हमरा बच्चा के अभी गेली हम दवाई लागी जे हमर बच्चा मतलब एक ना छू के गेल खा तऽ हमर बच्चा अथी होइ कलमुही दहिकन ऐसा ऐसा कलमुही दीदी गोर लागै छै माफ करू ना हम कहलियै ना कलमुही जे हमरा बच्चा के कबो नहि छू हमर बच्चा रोइत रह जा कुछो रह माफ कऽ दिअ ना हरामजादी ये केहन कलमुही है जे बार बार बच्चा के हमरा छुइया हां कलमुही तक बच्चा जे तोरा नहीं होइ छै तऽ हमरा बच्चा के मतलब खाय पर लागल तऽ चिबाय पर ओ अरे बाप रे भगवान बाप ए की की भेलै किया मारै छै एकरा एकरा बार बार समझैली जे हमरा बच्चा के अहाँ नहीं छुइबै हमर बच्चा के भार में जब अहाँ के कनिया छुइया तब हमरा बच्चा के अरे तऽ तबियत की खराब हो भेलै जाइया बच्चा के छू देलकै तऽ की भऽ गेलै ओकरा बच्चा नहि है तब ने छू दे है अहाँ बच्चा के नहीं है। एना मारबै नहीं है तऽ हम की करू से बताउ ना अरे जकरा अहाँ बच्चा सब रुपैया लगाबै छी हम ना रुपैया बार बार ओ बच्चा के फूकै छी अरे से बुझल है, लेकिन बच्चा के छू लेलकै तऽ की भऽ गेलै ओइसे कोन जुल्म आ गेलै आफत आ कथी के गेलै हल्ला होइ ए छै काम करू खाता आइ सब रहू ना हम बच्चा के लेके जा रहल कथी के हल्ला आब आब कहै छियौ देखू कथी करे जाइ छ तू सब अरे भौजी के बौआ के लऽ लेलकै हमर कनिया आउ तऽ उठू तऽ हम वही ताकै था ए, छोड़ दिअ छोड़ दिअ केहन देखू मनुख बाबू छै क्या ले गेलियै सुना ना कहै छियै देखै की केलकै हमर कनिया कनि बौआ के खेला लेलकै ताहि लए देखा कते मारि मारलकै एकरा ई आदत सही है? बता भऽ गेली, बता भऽ गेली, खत्म भऽ कथी ना कह दै छियै हम। चुप। ए, हाँ। नहि कन। अब नहि छै बच्चा तैं ने बच्चा के लेलकै, तो अंगने के बच्चा छियै तऽ ने। हम ना की करियै, बच्चा नहि छै तऽ देख ले भगवान। जेहन संस्कार है भगवान नहि देलखिन संस्कार जेहन हो बाबू ओकर बैठा बच्चा नहि बैठा भेलै। है, अहाँ एतऽ रहू। अहाँ तऽ कनिको बात कहै बुझऽ छी। वाला नहि छियै बाबू। देख ले एकर बोली विचार मूर्ख ठीक नहि छौ। मिल रहल है। मूर्ख बुझलह? छै, मूर्ख छै, ताहि मान दुआरे के नहि चलऽ, बुझै हमर छै। कनिया के बाल बच्चा नहि हाँ, होय है आ कनि अपना बच्चा के लऽ लऽ लेलकै, लेलकै, घर के हाँ। बच्चा है ना, आ तब जे एना करे है ई, कनिको शरम होय है कि अपना घर के बात हाँ। घरे ए में बेसी रहतै। बोलू ना, ना तऽ घर से चल जाउ अहाँ सब। देखियौ, खाना अहाँ देखियौ, सब रहत देखियौ, तऽ हम देखियौ। रहब। देख लियौ भौजी हे के भगवान, करतूत। हे भगवान, ई कोन दिन देखबै ला हमरा एतऽ रखने छ? उठा ले, नहि छ तोरा लग जगह? ये बूढ़ा हे छोटा भगवान, ओकरा चुप, पाछ लड़ैत चुप, रहैया। चुप ना। कहै छी। देख ला बाबू, देख ला, एकरा समझा ला, नहीं तो बहुत बड़का ई दू बवाल भऽ दूटा जेतै। बेटा, देखियौ दू तऽ हम दूटा सब दुनू प्राणी समाज जइयौ जे हमर बच्चा के कहियो नहि छुइबै अहाँ सब। अरे तऽ बच्चा के छू लेलक तऽ कथी खा लेलक बच्चा के? किया हमर बच्चा छुइबै? आँय? किया छुइबै? किया अहाँके छुबै? बच्चा बच्चा छुला से कथी भऽ गेल? हे कहाँ भऽ गेली? हे, मुंह तोड़ि देब बेसी जे बजल तऽ। अहाँके के मुँह तोड़ि देब। देखिए, हे हे, हमर बाप के छुअब तऽ मार के हम अथी खरियान। अरे साथी वाला देखियो, देखियो कते जबरदस्त। छै ना। एकरा बच्चा के घमंड भऽ गेलो बौआ, बुझली? आब हम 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 एहि दुनिया में नहीं रहबो, हम एहि घरे में नहीं रहबो। बाबू देखा, बाबू सुना, बताबै छियै, हम बुझि गेलियै तोरा सबके की मन है आ ई मौगी के की मन है से हम बुझि गेलियै। आब हम ई घर में नहि रहऽ वाला छियै। तू नहीं रहबी तऽ हम कथी लए रहबै? हमहूँ नहीं रहबै घर में। तोरा की कह, तोरा की कहिया, तू जे एते जलंती छ, रे, की तोरा- कहिया तोरा? इज्जत से बाजै छै तऽ वएह कर्म कनिको करै छै, तमीज मारबे नहि। करै छै। ए, अहाँ कनि चुपचाप रहू, बड बजै छी तखन से। हे भगवान, हे कनिक भगवान। देखी नहि देखऽ वाला। कह तऽ। कनिको नजर एक रंग नहीं है, दू रंग के नजर है। बाबू देखो, घर में के बात घर में रहते तो बढ़िया है ना, आ से एक रत्ती नहीं चाहे पूरा गांव में शोर कर देने है, ढिंढोरा पीट देने है कि बाजिन है, बाजिन है। हम रास्ता रास्ता चले छी तऽ रास्ता नहीं चलऽ दै है। एकरा वजह से। आ, तऽ बच्चा बच्चा काले छलै तैं ने लऽ लेलकै गोदी में। बच्चा कत्तो नहीं उठाई, हम कानैत रह चाहे गिर जा हमर बच्चा। आब किए उठाइत हमर देखा, बच्चा? सुन लह कनि। बौआ, ऐसा का परछाई ना देखे चाहे छी आब एहि घर में रहनाइ दुर्लभ छौ। दुनिया के हमरा आब नहि बच्चा के रहबो हम एहि परछाई घर लाग में। जात। एकरा एते कहला से हमर कनिया के और बाल बच्चा नहीं, इहे सब पूरा टोल में ढिंढोरा हेलो। पिटले है, ढोल छोड़ पिटले है। एकरा। बुझला? छोड़ि दही एकरा, असगरे छोड़ रह दही कि दही। एहि के बाद हम ई घर में तोरा सबके कहियो ने टांग नहि देबऽ, लात नहि देबऽ, कहियो घर में ने शकल देखेबऽ। जाइ छी हम अपन कनिया के लऽ कऽ दिल्ली बम्बई कतौ रहब, लेकिन एकर शकल नहि देखबा एहि के बाद। चलू। तोहर सबके शकल हम नहि ए देखब। मुँह सम्हारि के बजू, कहि दै छी, नहि तऽ मुँह किया के चीर दे। केहन चीर देबै अहाँ? किया चीर चलू। देब? हमरा की दाम नहि यऽ क्या? ए, हे भगवान। अहाँ कनि बे बड ए, बजै छी, अहाँ बुझलियै? बड बड बजै बजै छी। छी। अहाँ नहि बजबै कह मुँह दै छी। सम्हारि के बोलू। अहाँ मुँह सम्हार के बोलबै। जाइ छियै बाबू, अपन रहत जा कल मुहा कल मुही सब। फेर मुँह सम्हारि के बजू, नहि तऽ मुँह के फोड़ि ए, देब अभिये। तोरा के मुँह के चूर देबौ। हे जाइ छियै भगवान, बाबू। हे भगवान, इएह दिन लागै छियै देखबै। बाबू, जाइ छियै हम, आब तू ही सब रह। भले काल तू नहि रहबी तऽ हमहूँ नहि रहबो एहि घर में। हमरा नहीं रह के है, हम हमहूँ नहि रहबो। मुंह देखे छै का? नहि, मुँह के हमहूँ नहि हम रहबो एहि घर चलू में। चलू, हम। बुझा गेल। अहाँ नहि हमरा करू, नहि चुप। बर्दाश्त हेतौ चुप आब एहि नहि घर में करू, चलू। बौआ। जाइ छी बाप। हमरा चलू नहि चलू बर्दाश्त। एक एक आब हमहूँ नहि रहबो। ले कलुआ ले, आब खुश रह। चल गेलै। हाँ, खुश रह, आब तू रह घर में, खुश रह। ले हमहूँ जाइ छियौ, जाइ छी, जतऽ मन हैत ततऽ चलि जायब, भीख मांगि कऽ खायब। बड़ीटा दुनिया छै। हे भगवान, की कहियौ आब? जो तोरा हमरा बेटा पुतोहु के भगा देला, जो नीक नहि हेतौ तोरा।